पलखैत हुए अहाँके बहरेबाक एहि आदर्शवादी गाछक छाहरि सँ, जाहिमे फड़ैत छै झावाक झावा सत्यमेव जयते एक सुपोषित परिकल्पना, हमर निवेदन अछि अहाँ सँ जे सुनबितहुँ कहियो जुआन होइत एहि शताब्दी सँ पैंच लऽ एकौटा कोनो एहन सुच्चा सत्य कथा जाहिमे सरिपहुँ भेल हो सत्यक जीत। हे हमर कथाकार, जहिया पलखैत हुए अहाँके बहरेबाक एहि आदर्शवादी गाछक छाहरि सँ, जाहिमे फड़ैत अछि झावाक झावा सत्यमेव जयते एक सुपोषित परिकल्पना, हमर निवेदन अछि अहाँ सँ जे सुनबितहुँ कहियो जुआन होइत एहि शताब्दी सँ पैंच लऽ एकौटा कोनो एहन सुच्चा सत्य कथा जाहिमे सरिपहुँ भेल हो सत्यक जीत। ताबत हम चारिटा गरजैत सिंहक पैर तर सँ मुक्त करबाक करैत छी प्रयास, प्राण त्यागैत ओहि सत्यमेव जयते के जे फुकने छल कहियो प्राणवायु हमर अहाँक पुरखा सबमे आ भरने छल मनुक्खक करेज मे सभ्य होयबाक गुमान। सत्य कहैत छी श्रीमान, जहिया कहियो सुना देब अहाँ हमरा ओ सुच्चा सत्य कथा, हमहूँ सुस्तायब अहाँक संग एहि गाछक छाहरि मे, एहि गाछक। समय हुई तो अंतिम एकटा शीर्षक अवरोध। अबैत अबैत जेना कोनो भास हेरा जाइत छै, शब्द कंठै में कतौ एना कियाक होइत छै भाइ? आत्माक आह्वान सँ प्रेरित भऽ मोन आँखि के देखबैत छै कतेको रास बाट आ प्रत्येक बाटक अंत में सुझाबैत छै कतेको रास गंतव्य। कएकटा दीर्घकालीन यात्रा सभक संभावना स्थापित करैत छै हृदय में कतेको रास स्पंदन, भुलकैत रोइया मोन पाड़ैत छै कोनोटा सीमान के पार करबाक बादक कल्पित रोमांच, जेना आकाश सँ टूटि कऽ खसैत कोनो तरेगनक सगर देह चमकऽ लगैत छै संसार भरिक इजोत सँ, आकि मेघ सँ यात्राक आरंभ करैत कोनो बिजलौका भरि लैत अछि अपन अंतर में ब्रह्मांड भरिक तेज, खोता सँ बहरा सूरज तक पहुंचबाक लेल जेना भरैत अछि चिड़ै कोनो ऐतिहासिक उड़ान, तहिना ने बहराइत छै केओ कोनो यात्रा पर। जेना कोनो पहाड़क सीना फाड़ि कऽ निकसल कोनो धार प्राण फूकैत रहैत अछि कोनो नदी में, आ फेर जेना ओहि नदीक अनंत प्रवाह अस्मिता बचौने रहैत छै कोनो महासमुद्रक, सूरजक गर्भ सँ महायात्रा आरंभ कऽ धरती धरि आबि जेना पोसैत छै सृष्टि के अदौ काल सँ प्रकाश, चानक सर्वांग सँ बहरा कऽ चंद्र किरण जेना कोनो विरहनिक दग्धल हृदय पर लगबैत छैक मलहम आ अक्षुण्ण रखैत छैक प्रेम पर ओकर विश्वास, जेना आकाश सँ उतरल कोनो मस्त मौला मेघ अपन अबारगी त्यागि कोनो सुनिश्चित एकपेरिया दने बढ़ैत पहुँचबैत छैक यक्षक समाज ओकर प्रेयसी धरि आ जीवने रखैत छैक ओकर उमेद के, जेना बसातक पाँखि पर बैस कोनो बिया कतौ पहुँच कऽ जन्म दैत अछि कोनो वटवृक्षक, जकर तर में बैस कोनो सिद्धार्थ भऽ जाइत अछि बुद्ध, तहिना जँ होइतै मनुक्खक यात्रा। मुदा से किएक नहि होइत छै भाइ? मुदा से किएक नहि होइत छै भाइ? बीचै बाट में कतौ